देखो सब बता रहा था ना जो बाबू तू चल जबी तो हम मर जेबो। हाँ बाबा, तुम्हारे परिवार में जितना आदमी था, हाँ, सब यही बात कल का नहीं अभी तो हम मरिए सब कल को। हाँ तेला तोरा जेनाइ जरूरी, जेनाइ तो जरूरी छे। एकटा बात हम तोरा बताबै छी की श्वासा का साधना हम तुमको सिखाते हैं। श्वासा साधना, श्वासा साधना सिखा देते हैं और जब तुम इसमें निपुण हो जाएगा, सांस को रोक लेगा, तब तो हम जुक्ति बता देंगे। अच्छा, पहले साधना का प्रयास करो, सीखो। सतनाम सतनाम सतनाम। अब हम देखते हैं और तुम श्वासा को साधो। सीख लिया ना? हाँ बाबा, ठीक है। पूरा सत्यानाम देखो, श्वासा को साध कर त्रिकुटी से ऊपर में इसको स्थापित कर दो पूरे। हाँ। सत्यानाम चला। ये तो बहुत जल्दी श्वासा साध लिया। हाँ, निपुण हो गया, कामयाबी है। चेतना में आओ रामदास, रास्ते में तुमको कमाल कर दिया। तुम श्वासा को साध लिया बहुत जल्दी। तुम श्वासा साधने का काम सफल कर लिया। अब तुम अपने माँ बाप के नजदीक जा सकते हो बाबा। और सुनो, 2-4 रोज परिवार में रहने के बाद, हाँ, अगर तुम्हें देखना है जो हमसे कौन कितना स्नेह कितना प्यार करता है, हाँ, तो एक रोज अचानक तुम किसी बहाने से, माथ दुखाने, सर दर्द के बहाने या पीठ दर्द के बहाने या कोई बहाने, श्वासा को तुम साध कर त्रिकुटी में समा लेना और पूरे सांस को बंद कर, सांस को बंद कर अचेत हो जाना। उसके बाद तुम सुनते रहना ये कौन कितना तुमको प्यार करता है। उसी समय हम जब तक वहाँ जाएंगे तब तक तुम श्वासा को साधे रहना। हम वहाँ प्रवेश करेंगे, उसके बाद हम दिखाई देंगे तुमको जो कौन तुमसे कितना प्यार करता है। और जब हम कहेंगे तब तुम फिर चेतना चेतना में आना। समझ गया ना? ठीक बाबा, चलो। बाबा, हाँ, अब चल जाओ, हम आएंगे। ठीक। 10 दिन तो पूरा जाय छे। की करबह, जतबे तोरा चिंता छ ओतबे तो हमरो चिंता छे बौआ। ल हमरा त अपने बुझथिन तो खायर में नहीं निक लगैया। हम तो भरि भरि रात के जगले रहे छियै बौआ के चिंता में जे कोने देखबै कोने अयतै। हमरा त बौआ कारण नींदो नहीं लगैत रहै छन, बुझलखिन। की करबह, जब अब वचन देने छलिए लए गेलै आब 10 दिन के छुट्टी खातिर लए गेलै जे 10 दिन के बाद भेज देबै। लेकिन एते तऽ जरूर। आ ई 10 दिन से बेसी बीत रहल छै तऽ आब की करह, जते दिना रहे सरकारे के खुशी छियै। आबि गेलियै हमे। एलै बौआ बौआ के मुँह सुखा गेलै कनिया। पानि नहि आबै छै, बैठो बैठो बैठो। बाबू नहि देखै छलियौ बौआ, भरि भरि रात के जगले रहै छलियै तोरा खातिर। गै बाबू, गै बाबू, कारण हमरा अपना नहि नीक लगैत रहल, बुझलखिन? तोरा नीक लगै छलो बाबू हमरा आर खातिर? बाबा संग तऽ हमरा बड़ बढ़िया लगैत रहै। गै my गै, बहुत किछु बाबा सिखबैत रहै हमरा। हँ, की सब सिखेलका? बहुत किछु बाबा सिखबै छै बाबा। धर्मक बात सिखबै छै, नीक बात। गै बाबू, गे बाबू, कतबो धर्मक बात सिखबै छल तऽ तोरा एहि बीचमे चलि आबैके चाही ने। वएह तोरे गुण धुनमे चिन्तामे बैठ कऽ हम आ कनिया बुच्ची सब गोटे विचारै छलियै आ चिन्ता करै छलियै, देखी एते दिना भए गेलै अखन तक बौआ नहि आयल हन, नहि देखलहुँ हन बौआके। हैं, तोरा कारण खाइयो आर नहि नीक लगैत रहै, तू नहि आबैत रह तब। गै बाबू, गे बाबू, आइ हमरा कनि माथ दुखाइ छौ, बुझले? माथ? हाँ, धूप में चललियै ने, हमरा माथ दुखाइ छौ, बुझले? गै my, गै my, they यार हमरा घूमै गै my कतऽ हौ? पापा दे यार हमरा घूमै छौ। गोटी मंगा दिह। आँय, गोटी मंगा दिह। गोटी हाँ लैती तऽ ठीके रहै। तेल ना दाय तेल। अगे दाय तेल ला तऽ बौआ ल। छोड़ि दही ने, हमरा माथ दुखाइ छौ। गे बाबू, गे बाबू, ठीके कनिया कहै छौ, ओ धूप मे एलै हन पैदले। तेल लगा दियौ बाबू। धूप मे एलियै हमरा माथ दुखाइ छौ। पैर रह, पैर रह, पैर रह तऽ। अपना पूरे सोसा साधना जे केने छी से एक बेर तू साधना कए के अपन पूरे साँस के तू मस्तक में बंद कए लिए आ देखिए जे के तोहर छियौ, के तोरा खातिर मरै छै या नहि मरै छै। एक बेर हमरा बाबोके बातके जे छै से अथी कए लेने छै। हम सोसा साधिके अपना मस्तकमे सोसाके दए दै छियै, हम पूरे नाला गुम कए दै छियै जे देखिए जे की होइ छै। सत्यनाम सत्यनाम सत्यनाम। बौआ, बौआ उठा न, खाइयो ल भए गेलै। बौआ रौ, गै my गै, बौआ रौ, बाप उठा न, जा न स्नान कर न, खा लिह। गै my गै, औ बाप सब गै my गै, बाप के की भेलै गै? औ बाप गै my, बाप के की भेलै गै? गै my, किया हल्ला करै छियै? गै बाबू के की भेलै गै? बाप गै my, औ बाप एको रति बौआ, बौआ उठा न, खाइयो ल भए गेलै। अथी गोटी सेब मंगा देलियै, गोटियो खा लिअ। बौआ बाह रौ, रौ बौआ, बौआ रौ, गै my गै, बौआ रौ, बाह उठा न, जा न स्नान कर न, खा लिह। गै my गै, औ बाप सब गई में आ गए बाप का की बोले गए आ बाप गई में बाप का की बोले गए गए मैं किया हल्ला करै छियै अरे बाबू का की बोला गए बाप गई में अब बाप एको रति सासुर नहीं चले छो बाबू के गए नहीं बाबू बाप गई में की बात है की बात है गई सुगा गई सुगा बोला बोला की भले आई भाई करे छो बउआ गई में की भए गेल गई कुछ नहीं जा सुगा के की भए गेल गई मैयो सब गए मैयो सब गए मैयो सब केना रहबौ गई हवा हवा चुप रह ओ सुखेश्वर दास हम आबि गेलौ की भेल की भेल की भेल रामदास नहि छौ सुनो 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 न हौ छाती पीट के मरि जेबहक तऽ घुरि के तऽ नहि एतौ रामदास हम जे कहै छियौ से सुनो की कहै छथिन की कहै छथिन आब हमे बतबै छियौ ने हे चुप रह साहब कनि कनि संतोष हे कर चुप रह चुप रह चुप रह रामदास से तऽ तू सब बहुत वास्तव में प्यार करै छलह एकरा खातिर तू सब अन्न पानि नहि खेने हेबह नहीं 10 दिन जे हमरा लग रहलै रामदास तऽ 10 दिन में तू सब अन्न पानि नहि खेने हेबह सरिया के बात सही छै हां बात सही छै सहिए छै। लेकिन आइ तऽ रामदास चलि गेलौ आब तऽ संतोष करैए ने पड़तौ संतोष कर नहि केना रहबै साहब या साहब सरकार हम साहब एकरा संगे आब तहूँ सब मरि जेबह मरऽ नहि मरऽ नहि हमरा कनि बातो सुनो हमर बातो सुनो ने कनि आब तऽ कोनो जुगती हमरा करैए ने पड़तै हां कोनो जुगती लगा दे नहि लगेबह तू सब तऽ मरि जेबह हमर तऽ मरि समाप्त एहिसँ बढ़िआँ हमर वचन मानबह हां कहती ना एकटा बात करे बच्चा ए पहिले बैठिन सरकार त बैठिन ये मैं केकरा देख करबै ये सुनो ना हल्ला केना केकरा संभालबै ये मैं ये ओ बाप चुप रह अरे इसको संभालो सुनो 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 एना हमर बात सुनो ना चुप रह चुप रह हमरा पर विश्वास करो हमर सरकार छै विश्वास हमर दिल न बच्चा छियौ तऽ एकटा बात कर तू सब तऽ आब बुझै छी जकरा बिनु नहिए जीबह आब एगो एगो रामदास गेलौ ओकरा संगे बुझाइए सब मरि जेबह मरि जेबै हमरा तऽ कोनो जगह आब करैए ने पड़तै तऽ ताहि लए कऽ हमर बात सुनो हमरा गुरु महाराज गुरुदेव एकटा जड़ी देने छै ओहि जड़ीके प्रभाव देखै छियै हम जे कहाँ तक सत्य छै आ सत्य हेतै अवश्य कारण कए गोमे हम कए कऽ एकर यूज कए कऽ देखलियै तऽ एक गिलास दूध मंगबह मंगबह हम देखै छियै। ये की भए गेलै मैं ये अरे कुछो नहि भेलै हन रामदास के रुकऽ ने तू सब स्थिर रह ने संतोष कर ने गई के करा कहबै गई गई मैया सा नहीं कहना बाप सब तोरा घर में नहीं छौ कोनो आयल हम अपने जुगती लगबै छियै। सरकार हे रहथिन हे रहथिन ले ला। हाँ हाँ अच्छा ठीक छै, दूध ले ला तो बहुत नहीं जीते हमर बाबू की भए गेलै गए केना रहबै। हे रे कनिया सुनो, हे देखला सब कोई देखला कि जड़ी छियै, ई गुरु महाराज के देल जड़ी छियै, एहि पर विश्वास कर सब कोई। आ ई जड़ी के करिश्मा से देख लिअ, बुझलक कि ना? दिल में विश्वास रखिह सब कोई। एहि जड़ी के हम दूध में मिला देलियह, बुझलक? हाँ हाँ। आब ई दूध में ई जड़ी मिल गेल, एहि जड़ी के हम फेर राखि लै छियै, फेर एकर काम हेतै, बुझलक ना? आब तोरा सब रुकू ना, सुनो सुनो, देख ल ई जड़ी मिलेलियै ने, हमे देखै छह जड़ी एहिमे मिला देलियै। आब तू सब अपना में विचार कर, एहि दूध में जड़ी मिलायल छै, तू जतेक परिवार छ ओहि परिवार में से एक आदमी क्यों क्यों एक आदमी एहि दूध के पी लेबह, जे केओ ई दूध के पी लेबह ओकर प्राण छूटि जेतै आ ओ प्राण एकरा में समा जेतै। जे केओ जड़ी पीबह दूध से मरि जेबह आ ई रामदास चलबा जी जेतै, जी जेतै। हमरा दए देथिन साहेब। हाँ हम पी जेबै। सरकार हम नहीं पियब, रामदास तो चलिए गेले, हमहूँ मर जाबे लगे। हम नहीं पियब कनिया, नहीं पियब, नहीं पीबै, नहीं नहीं सरकार चलिए गेले त फेर उनका तू पीबा, तू मर जेबा त केना रहबे। हो सुखेश्वर दास सबसे बूढ़ सूढ़ तू सब, हमर विचार तू ही पी ली था ना। नहीं नहीं हम नहीं पीबो, नहीं नहीं पी ले, नहीं नहीं हम नहीं पीबो, बेचारा रामदास चलिए गेले। साहेब जब ई नहीं पिए छे बूढ़ सूढ़ त हम केना पीबे? हैं हमहूँ नहीं पीबे सरकार, हमहूँ नहीं पीबे, हम मर जाबे कहैत रहे मर जेबे तो आब तोरा की रहल? नहीं पीबे साहब, हम नहीं पीबे, बेटा पोता पोती सब भाइये गेल। नहीं नहीं हम नहीं पीबे, ई बच्चा नहीं देथिन, हम नहीं मरब। हमहूँ नहीं पीबे साहेब, हम नहीं पीबे, हम नहीं मरबै। आब कोई नहीं छै। और कियो छ तोरा घर में? डर से भागि गेलौ ना, मतलब एही डर से भागि गेलौ, घरो छोड़ि देलकै, चलि गेलै, चलि गेलै सरकार, भागि गेलै। तीने मूर्ति छल तो अपना घर परिवार में, तीनू में से कोई नहीं पियल तैयार भेल। नहीं नहीं कथी ला सरकार, उ पियब आ मरब, हम नहीं मरब। बेचारा हम अपने मर गेला फेर अपना मरब, ओ मरिए गेलै हमहूँ मरब। नहीं मतलब एकरा से नहीं आब सब संतोष, संतोष हमहूँ तऽ मरिए गेलै सरकार, तो ओकरा लाटे हमहूँ सब मरबै, नहीं मरबै हम सब। बहुत बढ़िया, सब संतोष कए लेलकै। संतोष कर कनिया, एकटा बात कर, तोरा सबके बहुत दिन जीनाइ छ, बहुत कुछ देखनाइ छ। हमरा अखन की भेलै सरकार, अखन बहुत देखै सुनै वाला हम सब छियै। ठीके बात, ठीके बूढ़े भेलौं तऽ की? हां ठीके बात छै। आ हमरा तऽ रमता जोगी बहता पानी, हमरा तऽ कोई नहीं छ। हां संसार में कोई नहीं छ हमरा, तऽ ताहि लए कऽ आब हम अपना चलबा रामदास के लिए से हम ही अपन प्राण दए दै छियै, हम पी जाइ छियै जड़ी। रामदास चलबा, हम जड़ी पी रहे हैं, अब तुम जिंदा हो जाएगा। नहीं हो बाबा, नहीं पिया हो, हो बाबा हो, रुको ना, नहीं हो बाबा हो, कैसू हो बाबा तू नहीं पिया हो, हो बाबा केकरो कोई नहीं है दुनिया में, हो बाप कोई नहीं हो, न दादा न दादी न माँ न बाप न भाई बहन केकरो कोई नहीं। नहीं हो बाबा तू नहीं पिया, तू मर जाबा तो हम केकरा संग रहबे, तोरे शरण में रहबा हम। हो बाबा अरे ज्ञान खुल गया, ज्ञान का हमरा खुल गया, एते दिन जो बंद था, माया माया का जो पर्दा लगा हुआ था सब खुल गला बाबा। हमर दो किया लगबे छक बा, की कहैत रही जे तू कतौ जेबी त हमे मरि जेबू। नहीं बाबू हमरा कोनो दुख नहीं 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 नहीं, हम कुछ न बुझै छियौ। नहीं रे बाबू। बाबा अब एकटा बात सुन लो, इसमें कुछ नहीं है, हां जरी फरी कुछ नहीं है, अगर देखना है तो देख लो, हम पी जाते हैं, कुछ नहीं। हम बाबा नहीं पिया हो तो हम ही पी जाइए, कुछ नहीं है उसमें, कुछो नहीं छे, कुछ नहीं था उसमें। तुम लोग तुमको दिखाया है, तुम सबको वो हमरा देखेला कि हमरा खातिर सब मरे, तुम्हारे परिवार को दिखाया कि तुम्हारे वास्ते कौन मरने के लिए तैयार होता है, यही भ्रम छुड़ाया है तुम लोग। बाबा केकरो कोई नहीं दुनियादारी में। सरकार तो पहिना कहै छलियै। छलियै मरि गेलै। अच्छा अब सुनो, अब इससे तो किसी को स्नेह नहीं रहा ना, सब तो इससे नाता तोड़ लिया ना। ना अब जिंदा भए गेलै छै। चला बाबा हो तोरे संग रहबा हो। नहीं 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 बाबा हम नहीं रहबा। बाबा नहीं जाथिन गे। नहीं जो बाबू अब रो बाबू रो रहेगा तो रख लो, ठीक है। नहीं जीवो तोरा बिना, मर जाबो तोरा। चलो चलो चलो। अगर ये रहेगा तो हम जबरदस्ती नहीं, नहीं जाथिन साहब। हम नहीं रहबो यार, एहि दुनिया में केकरो कोई नहीं, केकरो कोई नहीं, केकरो कोई नहीं। चला बाबा हो तोरा संग रहबा हो बाबा। चलो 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 चलो। प्रणाम दर्शक वृंद, ई कॉमेडी जे हम अपने सबके सेवा में देखलो है, ई माया के पर्दा जे लोग के लगल छै जे संसार में हमर my छी, हमर बाप छी, हमर बहिन छी, हमर स्त्री छी, ककरो कोई नहीं छै सरकार संसार में। ककरो से ककरो नाता, जितते जिंदगी ककरो से ककरो नाता छै, मरि गेला के बाद ककरो से नाता ककरो नहीं छै जी। ई संसार भुलुआ छियै, भुलुआ छियै, ककरो कोई नहीं छै। ताहि लए संसार में अहाँ ककरो सबके केओ नहि। देखेलहुँ जे संसार में ककरो से नाता ककरो नहीं छै। आ अगर अहाँ सबके ई कॉमेडी नीक लगल हैत तऽ जरूर एक बार सब्सक्राइब करब आ लाइक करब। जय हिंद। अहूसँ बढ़िआँ बढ़िआँ कॉमेडी हमसब देखबैके से प्रयास करब। एहिसँ आगाँ बहुत बहुत अपने सब जे देखलिए गलती सलती हम सब खेललिए कॉमेडी, अपने सब देखलिए, बाल बच्चा समझ के क्षमा करबै। आइ एकरा देखैत रहबै, लाइक करबै, एकरा सब्सक्राइब करबै, अपने यार दोस्त महिम के सबके अथी करबै। ताहिके बाद हमसब बना बना ऐसे बढ़िआँ बढ़िआँ बना बना अहाँ सबके चरणमे हाजिर करबै। साहबंदगी साहबंदगी साहबंदगी।